जय मिथिला जय जानकी। अहाँ सब गोटे के बीच में फेर हम आबि गेलहुँ हँ अपन मिथिलांचल बीके ब्लॉग्स पेज के माध्यमसँ। आशा करब कि अहाँ सब सब परिवार कुशल मंगल हैब। आइ हम सब जा रहल छी हरिद्वार हर की पौड़ी। सब गोटे के चाय के प्रथम पारी एतय से शुरुआत भेल मेरठसँ। फेर कनिक दूरी पर हमसब पहुँच गेलहुँ। कतऽ आबि गेलियै हमसब? मुजफ्फरनगर। हँ नाना वाह, नाना वाह, हम सब कतऽ जा रहल छियै? हरिद्वार ने? हँ चलू, अखन हम सब एखन मुजफ्फरनगरमे छियै, यूपी मे। उत्तराखंड लेल प्रस्थान भऽ रहल छी एखन हमसब। बाकी मामा पप्पा सब छै। रास्तामे बहुत नीक नीक सुनहरा दृश्य सब हमरा सबके प्रतीत भेल। बहुत सुन्दर सुन्दर स्थान मंदिर सब अहाँ सब देख सकै छियै एहि वीडियो के माध्यमसँ। पहुँच गेलियै हमसब हरिद्वार। नहि बाबा, पहुँच गेलहुँ हमसब महादेव के नगरी। आब हम सब पहुँच गेलहुँ हँ माँ गंगा के प्रांगण में। अतुका ई प्रथम दृश्य छै जे हम अहाँ सबके दिखा रहल छी एहि वीडियो के माध्यमसँ। अखन तऽ हमसब बाहर छलहुँ हँ, लेकिन अभी हरिद्वार के एक तरहसँ कहि सकै छी अहाँ एंटर कऽ गेलियै गेट। श्रद्धालु सबके बहुत लम्बा लाइन लागल छलैया। आब हमसब पप्पा मामा सब सब स्नान ध्यान कऽ लेलखिन। बाबा नाना बाबा पूजा कऽ रहल छथि अपन। आब हमहूँ सब नहा धो लेलहुँ हँ। जय मिथिला जय गंगे मैया। आब हम कऽ लेलहुँ हँ अपन स्नान ध्यान, गंगा मैया के प्रणाम कऽ लेलहुँ हँ। वकील मामा, सुनील मामा, हमर नाना बाबा सब स्नान ध्यान कऽ लेलखिन हँ। नाना बाबा पूजा अपन करै छथिन, हुनका बारम्बार प्रणाम। पप्पा झाजी भाईजी सब अपन लागल छथि अपन विचार विमर्श कि केना कोन दिशामे फोटो घिचायल जाय, कियाकि भीड़ बड्ड छलैया। दू चारिटा फोटो तोटो संग हमसब आब जा रहल छी। हम नाना बाबाके संग आबि गेलहुँ हँ। आब नाना बाबा देख रहल छथिन कि की केना मतलब एतुका छै दृश्य। आओर जीना पर कनि भीड़ ज्यादा छलैया तऽ हुनका आराम आरामसँ सम्हालैत हम ई जीनाके पारी पार केलहुँ। तकरा बाद नाना बाबा हर हर महादेव। अब हमसब आबि गेलहुँ हँ पार्किंगमे। एतऽसँ हमसब जाबि रहल छी नीलकंठ। ई दृश्य अहाँ सब देख कनिक अनुमानित लगा सकै छियै कि जे एतऽ घुमा फिरैत आबैत छथि नया आदमी, हुनका तऽ कनिक मनिक तऽ डर हेबे टा करतै, कियाकि एते ऊँच पहाड़सँ अहाँ नीचा देख रहल छी। हँ, ओतऽसँ हमसब पार्किंग कऽ लेलहुँ हँ गाड़ी। जा रहल छी पैदले नीलकंठ बाबाके दर्शन करऽ लए। मिलै छी आगाँ नेक्स्ट। तमाम सुन्दर सुन्दर नजारा देखऽ के बाद हमसब अपन गाड़ी पार्क केलहुँ। ओकरा बाद हमसब अपन चढ़ाई केनाइ स्टार्ट भऽ गेलहुँ नीलकंठ बाबा प्रांगण लेल। एतऽसँ हमरा सबके पैदल यात्रा शुरू भेल। एहि उमरमे हमर नाना बाबा कहै छथिन हम ककरो सहारा नहि लेबै, हमरा चलऽ दहक और तोहूँ सब आरामसँ चलऽ। हाथ बिल्कुल नहि पकड़ा देलखिन। पार्किंग के बाद हमरा सबके एकटा प्रथम स्तंभ हमरा सबके प्रतीत भेल जे नीलकंठ बाबा के रास्ता जा रहल छलैया। वएह रास्तामे हमरा सबके बड्ड नीक नीक ऊँच ऊँच पहाड़ हमरा सबके प्रतीत भेल। लंगूर बाबा सब एतऽ मस्ती कऽ रहल छथि। हमसब पहुँच गेलहुँ हँ नीलकंठ बाबा के मंदिर। एतऽ लाइन लागल छै, एतऽ वीडियो बनेनाइ वर्जित छै। मामा हमरा दूरसँ इशारा केलखिन, बौआ वीडियो नहि बनाउ। नीलकंठ बाबा के दर्शन भऽ गेलैया, सब गोटे कऽ लेलखिन हँ। अब हमसब जा रहल छी पार्किंगमे, ओतऽसँ बैसबै। की आगाँ प्लानिंग छै से आगाँ अहाँके दिखायब। हमरो नहि पता यऽ मुख्य रूपसँ, बाकी देखै छी जेना हैत। मामा श्री नीलकंठ के भऽ गेल अहाँके दर्शन? हँ, भऽ गेल। हर हर महादेव। हर हर महादेव। मामा श्री नीलकंठ के दर्शन भऽ गेल अहाँके? केहन लागल आब अहाँके? भव्य। भव्य ने? खुश छियै ने? अच्छा चलू, झाजी के प्रणाम। पहले तऽ अहाँ केहन लागल? बहुत बढ़िया। बाबा से खुश छियै ने? एकदम एकदम। हर हर महादेव। दोसर बेर भगवान करे बारम्बार आउ अहाँ। बाकी जय मिथिला। नीलकंठ बाबा का दर्शन करैत आब हम सब जा रहल छी एतऽसँ ऋषिकेश। ऋषिकेशमे गंगा आरती के दर्शन करबै। ऋषिकेश पहुँचऽके बाद हमरा सबके जे नजारा भेटल बहुत नीक आओर सुसज्जित रूपसँ प्राकृतिकके बीचमे हमसब छलहुँ हँ। एक तऽ साँस एते मतलब लागै छलै एते मतलब शुद्धतासँ परिपूर्ण कि पुछियौ नहि। जेनाहि हमसब नोएडासँ हरिद्वार एलहुँ तऽ एहिमे अन्तर कनि बुझायल अछि। अहूँ सब जेबै तऽ अहूँ सबके लागत, जे गेल छथिन हुनको लागत हैत। आर एतुका नजारा अहाँ सब देखियौ, पहाड़के बीच बीचमे छोट छोट घरके नजारा सुन्दर सुन्दर। अहाँ सब गोटेके एते इएह स्थान पर अहाँ सबके दृश्य दिखाई देत राम झूला लक्ष्मण झूलाके। हम अहाँ सबके आगाँ दिखा रहल छी। अहाँ सब इत्मीनानसँ वीडियोके आरामसँ देखू। वीडियो आर लम्बा छै कनिक। देखियौ अहाँ सब देख सकै छियै, कनिक वीडियोमे दूरेसँ एखन वीडियो कैमरा छै, लेकिन ओ जे झूलाके तार छै ने अहाँ सबके प्रतीत भऽ रहल हैत। हमसब कनिक आगाँ जा रहल छी, अहाँ सबके दिखायब। अखन हमसब आयल छी एतऽ राम झूला लक्ष्मण झूलामे। एतऽ मतलब अखन संध्या पंजाबी भाषामे आरती भऽ रहल छै और कीर्तन भऽ रहल छै संस्कृतोमे। अहाँ पाछासँ साउंड सुनि सकै छियै। बाकी जे जेना छै अहाँ सब देख सकै छियै। एतुका शान्ति, एतुका प्राकृतिक खूबसूरत, एतुका जे मतलब साँस लै छियै ने। नोएडासँ जे हम अखन आयल छलियै, हमरा मतलब आधे रास्तामे जेनाहि एंटर केलियै अपने आप अन्दरमे एहसास भेल कि एतऽ शुद्ध हवा वातावरण हमरा महसूस भेल जेनाहि एतऽ एलियै। तऽ बड्ड नीक जगह छै। हम जिन्दगीमे पहिल बेर एलहुँ हँ, हमरा बड्ड नीक लागल उत्तराखण्डके प्राकृतिक ई क्षेत्र। बाकी जे जेना हैत अहूँ सब अबियौ। राम झूला लक्ष्मण झूलामे अपने सबके स्वागत अछि। और बाकी जे जेना हैत अहाँ सब पूरा वीडियो देखियौ, अहाँके जरूर नीक लागत। आ बाकी एक दफा जय जय श्री राम के नारा जरूर लगेब, अहाँके नीक लागत। और बाकी एतबे कहब, जय मिथिला जय साथीगण। नजदीक तक देख लियौ, इएह छै झूला। जे नहि अंधेरा हेतै ने, ई जे लाइट जलि रहल छै से अहाँके बड़ नीक लागत। हम अहाँके साँझमे दिखायब। अखनो भऽ रहल छै, सूरजके लालिमा छा गेल अछि। देख लियौ, ई छै मार्केट, पाछा मंदिर। आब हम सब झूलाके रास्तासँ गंगा आरतीमे सम्मिलित होबऽ जा रहल छियै। हम सब एहि झूलाके दोसर ट्रैक पर आबि गेल छलियै। एतऽसँ टू व्हीलर गाड़ी सब आबि रहल छै। एतऽसँ जेनाइ जेनाइ वर्जित छै, अहाँ दोसर ट्रैक पर जा सकै छियै। हाँ, अब इएह ट्रैकसँ हमसब गंगा आरतीमे सम्मिलित हेबै। भीड़ छलैया। ई अहाँ देख सकै छियै माँ गंगा के धारा बहि रहल अछि। अपने सब गोटे माँ गंगा मैया के प्रणाम करियौ, कमेंट में जय गंगा मैया लिखियौ। आब अहाँ सब देख सकै छियै धीरे धीरे एतऽ श्रद्धालु सबके भीड़ उमड़ि रहल छै। मुदा साँझ होइत देरी एतऽ जे आरती हैत बड़ सुन्दर भव्य रूपसँ राष्ट्रीय न्यूज चैनल द्वारा लाइव प्रसारण होइ छै एतऽ, से अहाँ देख सकै छियै। आब अहाँ सब देखियौ गंगा आरती के शुभारंभ। आब हम सब अपन भोजन भात कऽ कऽ घर जा रहल छी। भाईजी। हाँ सर। भाईजी कनिक वीडियो में लावा चाहलो लेकिन ओ कनि शर्मा गेलखिन। कोनो बात नहीं, फिर कोनो वीडियो में उनका से मुलाकात हेतै। हमर सबके हरिद्वार और ऋषिकेश नीलकंठ के यात्रा पूरा भेलै। अब हम सब घर जा रहल छी, भोजन भात कऽ लेलहुँ हँ। अखन हम सब छियै धंडेरीमे, जतऽ फूड वैली शुद्ध शाकाहारी ढाबा पर हमसब भोजन केलहुँ हँ। आब हमसब मतलब हमरा बड्ड नीक लागल। हमसब सामूहिक रूपसँ तीर्थ यात्रा केलहुँ। बाकी जे जेना हैत घर पहुँच कऽ इन्फॉर्मेशन करब आओर आशा करब जे अहाँ सबके वीडियो नीक लागल होय। तऽ प्लीज अपने सभक सपोर्ट बरकरार रहे, बरकरार रही। आ बाकी जे जेना कोनो गलती हुए तऽ माफ करब, एतबे कहब। एनाहिए आब लगातार हमर वीडियो आयत रहत एहि चैनलके माध्यमसँ, एहि पेजके माध्यमसँ। बाकी जय मिथिला, जय मैथिली, जय माता।